की हाल चाल? ठीक छै, आबत ने, बैसत ने। बैसबे कथी, मन नहि लगै छल तऽ कहलियै कने जाइ छी टहलि बुलि अबै छी। आ मंगल कतऽ अछि? एतै रहलखिन हँ एखन घरे पर। केकरो गेल होथिन। के है ये? या घरे में छियै ये। काका, गोर लगै छी। खूब खुश रह, खूब खुश रह। की हाल समाचार है? बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। हाँ, घर पर बैसत असगर ने। बैसल छलहुँ हँ तऽ मन भेल कि कने जे छै से टहलि बुलि अबै छी ओम्हर एकदम सँ। एकदम। किया नहि, आब तऽ हमर बाबू ये दुनिया में नहीं रहल। माइयो नहीं, बपटोरो भऽ गेली, माइटोरो भऽ गेली। तू कम से कम गाँव हाँ, घर जेठ के भाई चर्चा- जकाँ, हाँ, जेठ हाँ। भाई जकाँ। तका हाँ। हमर बाप के महसूस नहीं होई है, ओते याद नहीं आवे। तू अबै छागना घर में तऽ लगे कि तू हमर बापे दाखिल छ। ठीक है, तो कोई बात नहीं है, कनी चाय हुई बना दियो काका के। नहीं, नहीं, चाय कथी हेतै? पी ली, रहत। हाँ। अरे नहीं, दूध वाला पीबा गैस बन हाँ, जाता। हाँ। लाले चाय नींबू वाला बना देते। हमरा बना दियौ घर कने हमरा पर बेटी। चाय तऽ जे बनबै छै तऽ एको रत्ती नीक नहि लगैया। हाँ, तऽ हमरा कनिया के हाथ के चाय पिया बड़ नीक बनबै है। तऽ चलि अबै छी। कोई बात नहीं, चाय बना देबै, कनी पी लेतै। ठीक। आइए। हाँ। देखै छी दिनो दिन अहाँके चेहरा उतरल जाइए, आ बीमार तीमार छी की? नहि, कनि कमजोरी रहै छी, आरो किछु नहि। आब फल फूल आनि कऽ किया नहि दै छह कनियाके? आँय, देखऽ तऽ, शुरू शुरूमे अबै छलियै कते हट्ठा कट्ठा, देख कऽ बुझल जेना लगै छलै कि आ एकदमसँ सूरजके रोशनी अबैया आँखिमे। आँय, काम काज करे है ने, घर करे है, बन करे है, तऽ हाँ, तऽ अकेले काज है। धाज के नहि करै छै? कनि दवाइ बारू करा दहक, नीक डॉक्टरसँ देखा दहक। कह तऽ देख कते दुबरा गेल छै। अच्छा ठीक है, चिंता नहीं कर, हम एकटा बॉर्न बीटा आनि देबै, नहि तऽ हॉर्लिक्स आनि देबै की? हाँ। आ नहि तऽ प्रोटीन एगो आनि देबै। आ नहि हेतै तऽ हम अबैत रहै छियै ने बाजार दिससँ। तऽ लेने आइ, हम पाइ तोरा दऽ देबऽ की? एकदम एकदम, हँ। तऽ चलै छी, हमरा लेट होइए। अच्छा, अच्छा, चाय पियाइए देबै। ठीक छै। पिया देबै एक कप चाय। की हाल चाल है? ठीक छै। लेट किया कऽ देलखिन? लेट की करबै, अबै छी ने तऽ सार सब एना एना कऽ देखैत रहैया, काना फूसी करैत रहै छै, आ कि देखी ई बुढ़वा के देखै छियै। बेरी बेरी ओकरा ओहिना। हँ, तऽ एहन कर। की करै छियै, बाड़ीमे जे फटक लागल छै ओहिमे के चारी हटा दै छियै। आ उ फटक खाली हिनके आबऽ लेल खुलतै, ककरो नहि बुझल रहतै। बाप रे बाप। सटै हत फट से की ढुक जाइए। दिमाग अहाँके अछि। गाम पर रहै छी ने, राति राति भर नींद नहि अबैत रहैया। हँ, एहि करबटसँ एहि करबट, एहि करबटसँ एहि करबट, हँ, हमेशा अहाँके। हमरा तऽ कहियो कहियो हिनका यादमे हमरा कनाइत रहैया। तऽ ओ नहि। पूछै, ओ पूछै छथिन कि कनै किया छी? कहै छी मायके याद अबै, लेकिन केना कहियै कि हिनकर याद अबै? हे, बतेबै नहि। ना, ना, कतबो बाप घुमा फिरा कऽ जिलेबी जकाँ पूछत तैयो नहि बतेबै। हँ। एहन कहियो नहि भऽ सकै छै। अखन दुनू आदमी एहिना मिलै छी, आ जहिया ओहन समय आबि जेतै ने तहिया देखल जेतै। ठीक। अच्छा, ठीक छै। हे, अच्छा, हे। हँ। छोड़, ओम्हर चलिए गेलै, चलू ने घरमे। ठीक छै। चलू चलू। टोला पर कते दिन गेला भऽ गेलै, समाज खुलि जाइ छै। सुनऽ सुनऽ, हिनके खोजै छलियनि। रस्ते बुझलखिन? पर टूटल छै, जतरा जतरो खराब भऽ जायत। केहन बात कहै छथिन? अभी रास्ता पेरा टोकै छियनि तऽ लाज लगै छनि। जाइ छलियै काम से, आँय? कुछ जरूरी काम से आ जाइ लोक छलियै। कहै छै दै कला में केओ नहि जाना, लै कला में सब जाना, मतलब बिसरि गेलखिन वएह ने? आँय? अरे बिसरि कहीं जइयै, याद है। तऽ याद है तऽ एहन बात नहि कहितथिन, बुझलखिन? हमरा बौआ के मोन खराब है, हमरा पैसा लऽ कऽ दौथ, पैसा बुझलखिन? देब 10 दिन के बाद, 10 दिन लेट लगे। अखन 26 27 तारीख है अखन, अभी 10 दिन बाकी है, 15 दिन, महीना लगे, महीना लगते पाइ दऽ देब। देखथुन, हम अखन दोसरा से जइयै उठबै ला, ई हमर पैसा राखने छथिन। आँय, बहुत निकाज कहै छथिन जे राखने छियै। महीना दिन मे ई होइ छनि जे ओकरा बच्चा के मोन खराब छै, हिनका बच्चा के फॉर्म भरे के रहन, देलियन लऽ कऽ, केहन टाइम मे से याद छनि? देलियै से पहिले हमरा कहू। याद है। आँय? गुणो याद है, अहाँ समय पर काज देलियै सेहो बात हम बुझै छी। अगला महीना 15 तारीख तक पेमेंट होइ है हमर लड़का के, ओ जे है से कहलखिन भेज दे पापा, हम अहाँके पेमेंट दऽ देब। देखथुन, हम किछु नहि आ जानै ब्याज छी। लगा कऽ दऽ देब, अहाँ हल्ला नहि करू। लेकिन खाली ब्याज लगा लोक कऽ आर हमरा सुनतै नहि की कहतै? चाही। बुझलियै की देखथुन, कहतै? एते जे शरम होइ छनि तऽ अभी के अभी दऽ देत पैसा। अभी के अभी हम कहलियै। बुझलखिन? घर बेचत, घरारी बेचत, अपने आप के बिकत, लेकिन हमरा पैसा चाही। कोई तरीका भेलै अहाँके हाँ, बजैके? ओतेक नहि। केहन हैं? तरीका के घर भेलै? बेचो, हमरा घरारी केहन बेचो? तरीका भेल? उल्टे चोर बजा जोर सँ, ओकरा इज्जत सँ, हैं? ई 5,000 टका उल्टे ला चोर देतै, जोर ई सँ 5,000 बजै रुपया ले हम घर खाली बेच उल्टे दियै? पाइ लेने छै तऽ उल्टे तऽ हैं? बेच नहि देथिन तऽ नहि बेच दै देथिन छियै, तऽ केना बेच दै देथिन? छियै। देबे करब ने, दऽ कि देबै हमरा ने। एक महीना से घिघरी एक कटबै महीना से, छथि, एक महीना नहि? से। देलियनि तऽ बड़ नीक, आ जा एखन लै कऽ करेज फटै घर छै, नहि? घरारी बेच दियै घर हिनका घरारी खातिर। बेच दे। कोनो हमर बात पैसा बजैके- दौत, जेना पैसा- देथिन तेना हमर पैसा दौत, अरे तऽ पैसा बाल देब। बच्चा बच्चा हमर मुखिया सब के उतार हल्ला नहि करू, लेलहुँ। पाइ दऽ देब। हाँ, माल भाई, सुनो ने। की भेला भाई की कहियो, हमरा एकरा बड़ बेइज्जत करे है। की पाइ रखने छियै ओकरा, बुझलह? पाइ रखने छ तऽ दऽ दितह ने। हमरा कुछ जरूरी है, हमरा 10-15 हजार पाइ मिलते, हमरा कुछ पैसा काम चला दे। बड़ बेइज्जत कर रास्ते पे टोक दे हमरा। हमरा कतऽ से पाइ एतै? अपने काम धंधा हम करै छी। 15 दिन में अहाँके दऽ देब पैसा। हमरा पास नहि, कैला तू हमरा बेशर्म करै छ? आ एक तऽ ककरो कही नहि, एक तऽ मुँहो छोड़ली आ मुँहो छोड़ली। अगर रहितै तऽ हम एते देर शांत रहिती? केकरा नहि दै छलियै 500 1000 रुपया, केकरा नहि दै छलियै? लेकिन अपने काम धंधा लगबे नहि करै है, केना केना कऽ के घर परिवार चलबै छियै। एक नहि तऽ हेतै हम हमरा सब छी 6 महीना से बैसल, लड़को कहलक भेज दे 15 तारीख के, ओहो अभी 15 तारीख अभी 10 दिन टाइम है। नहीं है पैसा, रहते तऽ हम झूठ बोलती? देखिए अरे मन वक्त पर जरूरत पर कोई नहीं हैं? नहीं है समय तब की पर के करू? कतऽ से बेच दू अपने आप के? बेच चोरी की देबै? करू? अब अहाँ सब तऽ कमाइ खटाइ छियै एते अपने बढ़िआँ हम भिखारी बनल छी, कहने अनका ला दाने, अपना ला भिखारी बनल छी। हम कतऽ से जाउ रहब केकरा- तब ना। गहुमा खेत के देखियौ तऽ केना केना कऽ। सुनू सुनू। की भेल? अरे हिनके खोजै छलियन। कथी लए? सुनलियै ने हिनकर बेटी भागि गेलन हँ। ए, अहाँ जरले पर नीमक छीटै छी। तऽ पूरा गाम हल्ला छन जे एना एना फेकना चाचा के बेटी बुढ़वा लऽ कऽ भागि गेलै हन, से सुनलियै हन। देखियौ, नहि छौरी के तऽ बड़ मना करै छलै, बड़ टाइट केने रहियै। हँ। आ तैयो पढ़े के बहाना निकले, आ हमरा की पता कि बुढ़वा से जे एना ओना हो जेतै ऊँच नीच आ देखियौ। ई ने जे बेटी हिनकर भागि गेलन हँ, उधारि गेलन हँ बेटी अहाँ जरले पर दोसर नीमक बुढ़वा छीटै के छी। साथे। छोड़ू ने, देखियौ अपना बेटीके बड़ शासन दै छलियै, बड़ नीक पढ़ेलियै लिखेलियै, आ हमरा की पता कि एहन ऊँच नीच कऽ लेतै आ से बुढ़वा जे देखथुन ने, बेटी बेटा छै की कहै छै बापक बसमे, आ बेटी जे रहै छै से मायक बसमे रहै छै। हिनका चलते बेटी भागि गेलन हँ, तऽ बेटी नहि भागती। देखियौ दीदी, हम बुझलखिन? अपना ज्ञान बड़ आँय? ओकरा जे है सैत के रखै छलियै, आब ऊँच नीच कहिए लेलकै तऽ आब की करियै? कतबो ढूँढे है, देखियौ जे हमर छै ओहो खोजि रहलै, नहि मिलै है। तऽ नहि मिलै छै तऽ आब तऽ ओ भागि गेलन, तऽ ओकरा जतऽ भेल हेतै, जगह भेटल हेतै, ओतऽ अपन डेरा डंटा लऽ कऽ हेतन, से पहिले कहत। तऽ देखियौ लेकिन ई भागि सत्य गेलै नहि तऽ ओ सब छलखिन। तऽ हम भूलि गेलियै, अहाँ सब जे फेर जतऽ काटि गाँव कुटि दै घर छी जे मे नहि आइ नीक हमरे करै बेटी छी। भागतै तऽ लोक नहि हमरा कहतै? सौंसे गाम तऽ हिनके बेटी के आ संस्कारहीन करै छथिन। आइ हिनकर बेटी भगलनि, काल्हि हमरो बेटी भगतै, परसू तेसर के बेटी भगतै, तऽ एहि सबसँ तऽ गाँव घर के संस्कारहीन होइ छै कि नहि? से पहिले कहती, गलत काम केलखिन कि नहि? नहि गलत काम तऽ हिनके करबे चलते केलखिन। बेटी गेलन, नहि तऽ ओ मोबाइल हरदम बेटीके संगमे देने छलखिन, मोबाइल लऽ लऽ कऽ घुमैत रहै छलन। स्कूल जाइ छलन तखन छौड़ा ओहि बुढ़वा संगे बतियाइत रहै छलन, आ लोक कहै छलन तऽ लोकसँ ई लड़ाइ करै छलखिन। मोबाइल ओकर लए तऽ बात हमहूँ विश्वास झगड़ा करै करियै। छलखिन, से हमर पहिले कहू। घरे वाला जे है जबरदस्ती ओकरा मोबाइल देने रहै, छिनिए तऽ नहि दैए। हमरा की पता कि हमरा तऽ भेल जे बुढ़वा के नाम कहै छथिन, हिनकर घरे वाला बुढ़वा छन, बापे लऽ कऽ भागि गेलै, हम से जब ई सुनलियै। बात के कतौ बुझलखिन? चर्चा नहि हमरा लग आँय? कहली जे कहली, कतौ आर नहि कहबै, बुझलियै? ऐसे देखियौ नहि कतौ नहि नीक कहबै। बुझाइ। हम कथी नहि कहबै, पूरा गाम चर्चा छन जेना केहन रहत। कहाँ गेलियै? हाँ हाँ हाँ। आउ ने, बाहर निकलू ने। खाना भऽ गेलै? हाँ भेलै। काका चलि गेलै चाय पी के कि हेबे है? आब जे छै से बिलाइ के जे छै ने उम्हर के अथी बंद कऽ दियौ, ओहि दऽ के बिलाइ अबैया। की भेलै काका, अखन तक छेबे छ? अरे बौआ, शिखर पर नहीं मटकुरी में हाँ, दही हाँ। रखने छलियै, पर जे रखने छलियै ने दही, तऽ बिलार छड़प गेलैया तऽ गिर गेलैया, तऽ कहली काका के कनि धऽ देबै ला। बुझियौ बुझियौ, आ हम कहली जे काका चाय पी के चलि गेल होतै। नहि नहि, कने काल गप केलियै तकरा बाद कोई घर बात में नहीं, कोई बात हड़बड़ेलै नहीं, ना। कोई बात नहीं। हाँ हाँ। अरे उ पुतोह भेला, तू ससुर भेल हा की माय बेटी के हाँ, कोनो माय कोनो बाप के बात। रिश्ता। हाँ, आओर सब ठीक छै ने बौआ? आँय? आँय, आओर कतऽ सब गेल छलही? एनहिए गेल छलै गाँव तरफ। अच्छा अच्छा, आ तऽ हम अखन तऽ चल खाना उना खा ली तर? नहि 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 नहि, अखन अच्छा, भोजन ठीक है, जा। नहि, भूख नहि अछि। हाँ, जा जा जा। हाँ। हे हाँ। काका, लेकिन बड़ नीक लोग छथिन। से तऽ बुझलियै। हाँ। लेकिन जे बुढ़वा एते एते देर तक रहतै तऽ गाँव घरके लोक सब कथी सोचतै, बुझलियै? जादे देर तक आओर नहि, चाय पानी आबे पियै लए तऽ चाय नाश्ता उस्ता करा दियौ, तकर बाद भेज देल करियौ, बुझलियै? ठीक। लोक बुरा सोचतै ने। अभीके नहि देखै छियै, कनिको लोक लोकके साथ हँसी मजाक करै तऽ लोक गलते सोचि लै है। बुरा के सोचतै? कहै छी दोस्ती महिमी रहै छै, ककरो घरे कोनो जाइ छै। जाय लए नहि बात माना है। आब देखियौ जेना दुनू अंदरमे छलियै, हमरा जगह पर दोसर आदमी रहतै तऽ गलत सोचती के कि नहि सोचती के? हँ, से तऽ सोचबे करतै, ठीके छै। चलू, खाना भऽ गेलै? हँ, भऽ गेल छै। चलू, खाइ छी दुनू प्राणी। ठीक। चलू, अंदर चलू। भाभी। हँ बौआ, कहियौ। बाप रे बाप, सुनै छी अहाँके बचिया भए गेल हँ? ए, अहाँ छी तऽ आओर की कहू, जहाँ तहाँ जे हो ने सेहो सब टोकि दे है। किया ओकर पर ध्यान नहि दै छलियै जे बच्चा कहाँ जाइ है पढ़ै लए लिखै लए? देखियौ, कतऽ बच्चाके घुमै? कते देर शासन करतै? जब तक घरेमे रहै, घरमे रहै छलै, शासन करै छलियै, आ पढ़ैके बहाना जाइ तऽ हम कते ओकरा रोकि दियै, बताबू अहेँ। रोकबै नहि तऽ ई तऽ समाजमे जे है से अहाँके आब तऽ नाक कटा देलक। आब कहीं चलै जोकर भेल अहाँके? देखियौ, आब की कऽ सकै छी, तऽ एना कइए आब लेलकै। काने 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 गुदू गुदू सौंसे भरले जे फनी चीनी के बेटी भागि गेल स्कूल से। हैं? से तऽ हिंताइ होबे करै। हिमताइ भऽ रहल हन। आब अहाँ जाइ छियै तऽ एना कऽ तानि के जाइ छियै। तानि के हमर सब दिन इएह सब चलनाइए दिने छै, तऽ हम इएह। केना चलू? आब ई बताउ, पता लगल हन कि नहि लगल हन? कहाँ लगलै हन पता। छोड़ि देलियै अहूँ जे बुझलियै चलो भागि गेल, ठीके नीके भेलै। छोड़ि कहीं दियै? हैं? मिलतै तऽ ओकरा तऽ सीधे की करबै से हमही बुझै छियै। कि दहेज दुआरे अहूँ अंठा देलियै जे दहेज लऽ दोसर खरीद दऽ नहि यौ। मोटरसाइकिल मांगल, 1 लाख रुपैआ मांगल, सोना मांगत, एहि सब भेने भागि ओकरा तऽ गेलै। एबरिये बियाह करै लए देखियौ लड़को आर खोजल छलै। अहाँके की बताउ पूरा बात, ओ तऽ बुझियौ नाम गाम हँसा देलकै, पगड़ी खसा देलकै। अगर ई की नीक नाहित खसा देलक। खोजियौ, पता लगाउ।